देखियो आइ मौस भात के भोज छी तऽ मेन फोकस एकरे पर रहतै। देख रहल छी मौस लाजवाब छै, देखियो पीस सब बड़ सुंदर सब छै। आब ढुकाबै छै तेल हेतै कि पीस हेतै कहब कठिन छै, ढुकेला तेल खोजि के दिअ, खोजि के। हँ होइ छै, बहुत आदमी के सपनो होइ छै तेल तेल खेलक ने। सबके अलग अलग चीज नीक लागै छै ने। बनवा बनवा आप बनवा सारे। हाँ दिल्ला हो हम कब आए ना, अहाँ कब आए ना। ए दियो दियो जर दियो जूम करके चलो अब नहीं ले, आप नहीं छोड़ दो, आपने दिया। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी कोनो ब्लॉगमे। जेनाकि अहाँ सबके मालूम हैत, हमर गाँवमे छी उपनयन अपन दियादमे, और उपनयनके ब्लॉग दए रहल छी 3-4 दिनसँ लगातार, और अहाँ सब बहुत देख रहल छी, बहुत पसन्द कर रहल छी, एकदम पूरा भरि पेट देख रहल छी, एकदम पूरा मजो आबि रहल यऽ अहाँ सबके। तऽ आइ छी कुम्हरम, आ कुम्हरममे बुझिते छी एकदम माउस रहै छै धमगिज्जर, पट्ठा खस्सी सब चढ़लै यऽ। ठीक छै, चलू देखबै छी आजका ब्लॉग। आइ जे छै एकटा ई बालक देखै छियै पूर्णिया से चलि गेलैए माउस खाइ लए। पूरा मरकरी तरकरी लागल छै, देखियौ मंत्र के उच्चारण सेहो भऽ रहल छै। आ भैया देखै छियै ई कनिटा लेट छै, और आइ भोज छियै, शायद कुम्हरम के भोज कनिटा लेटे से विलम्बे से होइ छै। अभी 9 बजि गेलैए। चलू देखै छियै अन्दरमे साफ सफाइ भए रहल छै। की भेलै संजय काहू घरमे आयल छहो, लाठी ताठी हाथमे छन। देखियौ पूरा साफ सफाइ भए रहल छै खायके लेल। ऊपर पंखा। हाँ हो हमरा। हाँ हाँ बुझि गेलियै, नाम दूटा रहै छै दिक्कत भए जाइ छै। देखै छियै इम्हर खाना सब बनि रहल छै, देखियौ माउस बनि गेलैए। देखियौ माउस भऽ गेल छै तैयार बनि कऽ। देखै छियै कलर देखियौ की लाजवाब छै। चलू कनिटा खोकारि कऽ देखियौ, देखै छियै पीस सब एक नंबर छै। देखियौ पीस सब देखियौ, देखै छियै घोकरि कऽ देखा रहल छै। पीस सब देखियौ की लाजवाब सब छै। आब खाय काल पता चलतै केहन छै। देखियौ हमर दियादमे एकटा नवका नौकरिया भेलखिन ये इनकम टैक्स ऑफिसर। 3 साल भए गेल। नहि नहि 3 साल बाद कुछ और पोस्ट पर है ने इनकम टैक्स। ई हमर मतलब चाचा भेलखिन मास्टर साहब। अंगना एलियै विधे खत्म। देखै छियै किछु किछो विध नहि भए रहल छै, मड़ुआ छियै। चलू अंगना कोनो विध नहि होइ छै। हमरा बोले हे चलू दुआरे पर जाइत भोज पर फोकस हेतै की उमर उमर किछो नहि। चल डायरेक्ट मौसे भात तऽ छै। देखियौ भोज के कार्यक्रम शुरू छै। इम्हर देख रहल छियै सब्जी सब बाल्टी में करल जा रहल छै, इम्हर पापड़ छकल जा रहल छै, इम्हर भात बनि रहल छै, इम्हर एक घानी निकलि गेल छै। देखियौ खाली गेस्ट के भी जवाब भेलैया, ओकर बाद गाँववला लोक खेतै। बस ब्लॉग में देखल रहियौ, झमकौआ ब्लॉग छै, मजेदार ब्लॉग छै। हँ चलू हमहूँ पापड़ कनिटा पड़ै दै छियै। हाँ की भेलौ? हाँ अंगना में पाहुन सब खा रहल छै। चलू हमहूँ कनिटा देखै छियै काज धन्धा करै छियै, एहन बात नहि छै जे हम काज धन्धा नहि करै छियै। ठीक छै चलू, जो बेसी जरूरी रहै छै ने तऽ हमहूँ कनिटा काज धन्धा करि दै छियै। सबूत देख रहल छियै, बड भारी लागै छै। सब चीज परसि देलकै या देलियै या। आब यहाँ ठाढ़ छी, बीच बीचमे परसलाके बाद ठाढ़ो रहै छै ने। देखै छी इम्हर भोजन चलि रहल छै। फोन आबि गेलै, चल धर। हाँ पहले पंडित लग से शुरू। देखियौ अंगनामे पाहुन परक सब खा रहल छै और मौस भऽ गेलै शुरू अंगनामे। देखै छियै ने, देखियौ मुहावरा के साथ चलै छै। खाली बीत करो। हाँ कथी की करो फिर भरता हो जो लाग जो ना सब काज हमही कर देबो। लाग जो एक एते हट्टा कट्टा छै, एक बेर 4टा लाग छै तोहर मन, हम एक बेर 5टा लाग जाइ। चल रे नहि ई कहलियै। आब कतौ जाइके प्लानिंग निकाल होइए ना। लगा चुनरी बनता है डॉक्टर के दही सिरिंज ठीक रहते। आबै छै झोर वाला, झोर वाला आबै छै पाछाँ। आब ढुकाबै छै तेल हेतै कि पीस हेतै कहब कथी छै, ढुकेला तेल खोजि के दिअ, खोजि के। हँ, होइ छै बहुत आदमीके सपनो दोष होइ छै, तेल तेल खेलक ने। सबके अलग अलग चीज नीक लागै छै ने। नमकी नमकी नमक नून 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 ए, चला दै छी। नमक चला। बनवा बनवा, आप बनवा। हड्डी वाला, अरे रुको भाई, रुको। सारे हाँ। दिल्ला हो, हम कब आए ना, अहाँ कब आए ना। ए दियो दियो दियो। जूम करके। चलो, अब नहीं ले, आप नहीं छोड़ दो, आपने दिया। पहले बुजुर्ग के बैसल दिया, हुरदंग तू सब नहीं करिया बेसी, ठीक छै? ए तू इम्हर चल। अरे परसबी ना, अब जा चल। ए उम्हर चल, ए उम्हर चल। अपना सबके भोजन इम्हर छै। बाल्टी में भरल है देखी। सब के खड़ा सब आदमी देखी जरी। हाँ। जितना खेते सब का। नहाबै लए बुआ जग जमा कर लेन, तखन खोजा पड़ल रहो ना, जग सब जमा कर ले, बाल्टी सब कर लेन रे। कर रहल छै प्रदीप चा जिंदाबाद। देखै छियै, अंगनामे भोजन समाप्त भेलै। आब देखियौ द्वार पर बैसल छै। हो तो अपन कार्यक्रम हो। देखै छियै। चलो चलो चलो, बैसो। पतरी तऽ नहि राखल छै? हेतै कि नहि? ओ अंगने में तन, अंगने में पहला पहले ऊपर से ना, ऊपर से ना, ऊपर ऊपर ले ना, ले ना, मार, शुरू कर, शुरू शुरू कर। पतरी गिलास ले, ले गिलास ले। चल पढ़। हाँ, आराम से। गिलासो दूटा ले ले ना। ये तो गिलास ले है, वो गिलास दूटा गिलासो ले ले। हाँ। देखियौ, भात दालि भए गेलै खायल, आब भेलै मासुके बारी। देखै छियै, मासु देल जा रहल छै बाल्टीमे। देखियौ, लाजवाब बनलै एकदम। सेंट तऽ बेजोड़ आबि रहल छै, चर्चे नहि। बाकी खाइके पता चलबे करतै केहन छै स्वाद, ठीक छै? सेहो बतायब। बस ब्लॉगमे अहाँ सब अंतिम तक बनल रहबै। देखै छियै। हाँ, रस अलग। रस दए दियौ। अलग से रस अलग छै की ओकरा मे रसे छियै? नहि, किछो नहि छै। सिस्टम छै ने। ओझरा जेतै ने, ओझरा जेतै, सही बात। पीस तब नहि मिलै छै बेसी। रस मे रस छियै, तेल नहि छियै। रस छै, समझै छै नहीं ने। रस तेल एहन लागै छै। जान दऽ, कोई दिक्कत नहीं। झोर। हम की निकाल दिया थोड़े लागবে, रस देला निकाल। ई लेकिन लए कऽ चलि जेबह तऽ कखन तेले किया लगाबि गेलै, कड़ुआ तेल। कोई बात नहीं, कहे वाला नहीं। देखियौ, आब मासु परसना शुरू भए गेलै। देखै छियै, एकदम पूरा धमगिज्जर भोज छै। ओ भोज खायके अलगे आनंद छै, लेकिन ऊपरसँ मासु भातके भोज रहल तऽ चारि चाँद लागि जाइ छै। बुझि रहल छियै ने बात कर। आगाँ आगाँ मासु, पीछाँ पीछाँ झोर। देखियौ। देखियौ, आब दही चीनी परसल जा रहल छै। पहिल बैच के भोजन आब समाप्त होय वला छै। बात छै कनिटा। चल चल चल। फाड़ ले, फाड़ ले, फाड़ ले। ओकरा फेर ओतऽ राखल जेतै। गेलै गेलै, निकलि गेलै। हँ, एकटा आओर। एक बेर आओर लाइन भेलै, ओकरामे कनि देबै, बादोमे दै छी। देखै छियै, हाथमे दही लागि गेल। बुजुर्ग वाला काज कर रहल छै कुमार सन। बहुत मेहनती लड़का छै। चल, तोर प्रमोशन भए गेलै, चल। उठैयो ल मार, बैसैयो ल मार। देखियो, देखै छियै एकर सबके आक्रमण कर दै छै ई सब, आक्रमण कर दै। सबसे पहिले हे छौड़ा उठलै सनिया राजा। खाइ खाइयो ल मार, उठैयो ल मार। ए ओतरा डलो खोजे रहनो पहुन पहुन। आ ऊपर रोड पर छै पान परसै वाला। अभी देखियौ ओतौ कते भीड़ हैत, ओहो देखा दै छी। खेलाके बाद जे पान परसल जाइ छै लैके, आब धीरे धीरे अंदर से लोग सब बाहर निकलि रहल छै। खेली रह किया? हाँ छोटू हे बाहर मिल, भेंट कर। ए टेम्पू लग दोसर बैच बैस रहल छै। देखै छियै, हम दियाद छियै, हम तीन में खेबै आराम से। सबके खुआ के पहिले बैसल दह ने, पहिले आराम से बैसल दह। हाँ, बैसला के बाद छोड़ के जे 20 जन से सबके बैठो। वो मांगता है, वो दे दो, वो मांगता है, दे दो। एकरा दुनू बगल से परस ने। कुमार सानू, ए रे कुमार सानू, पतरी दूटा ले ने, पतरी दूटा ले ने, पतरी दूटा ले ने। अरे पतरी दूटा ले ने। उ लाइन से, दुनू लाइन से पड़े दिया, ई पार से, ऊ पार से। अखन तू क्या साल, 55 साल के भए गेली? खाली खाली गप दे। पतरी आन ना। बैठते तो ना पूरा। बीच में। अरे बैठो। लोग नहीं, उतरे लोग की हो। कमे छै। हाँ, एखन देखियौ सेकेंड बैच बैठ गेलैए, खाना शुरू भऽ गेल छै। चलू आब देखायब सेकेंड पार्टमे, जखन हमसब खाय लए बैसबै। पर्सनली हम जखन खाय लए बैसबै तखन आब लोग। ठीक छै, चलू सेकेंड पार्टके इंतजार करू। काल्हि आबि देखना नहि बिसरबै, सेकेंडो पार्ट देखबै। बहुत मजेदार ब्लॉग छै ओ। ई तऽ मजेदार ब्लॉग लागले हैत। ठीक छै, कमेंट करके बताब केहन लागल ब्लॉग। बाकी जय मिथिला, जय मैथिली और इंतजार करू पार्ट 2 के। चलू, टाटा, बाय बाय।